बंगाली सबके अपन बंगाल छै, आसामी सबके अपन आसाम, उड़िया सबके अपन उड़ीसा, मराठी सबके अपन महाराष्ट्र, गुजराती सबके अपन गुजरात, पंजाबी सबके अपन पंजाब, तेलुगु सबके अपन तेलंगाना। तऽ हिनका सबके सबहक अपन राज्य छै आओर तेँ ई सब समृद्ध अछि, अपन संरक्षण करैत अछि आ सङ्ग सङ्ग हमरो सभक संरक्षक बनल अछि। तहिना जाबैत मिथिलावासीके अपन मिथिला नहि हेतै ताबैत किछु भऽ जायत, मिथिलावासीके मिथिलाके कल्याण नहि छै। अखन मिथिलावासी अपन अस्तित्वके बचाबऽके लेल यानि भाषा, लिपि, अपन संस्कृत, एहिके अधिकारके लेल मात्र लड़ाइ कऽ रहल अछि, संघर्ष कऽ रहल अछि। आइ कहू जे अपन मिथिला भऽ जेतै तऽ ई सब स्वतः नहि हेतै, एहिके लेल संघर्ष करऽ पड़तै। आइ अस्तित्वसँ आगाँ हमसभ बढ़िए नहि रहल छी। अस्तित्वके बचाबऽके की आगाँ मिथिलाके विकास देखबै, की आगाँ मिथिलाके शिक्षा, रोजगार, सुरक्षा, एहि सब तरफ की देखबै? हम अपन सभक अस्तित्वे बचबऽके लेल आइ लड़ाइ कऽ रहल छी। आइ एकटा मैथिली भाषाके लेल एक पूरा भारतवर्षमे पूरा संविधानिक भाषा मैथिली, भारतवर्षमे मातृभाषाके लेल सब तरीकासँ, सब तरहसँ पूरा ई कहि देल गेल छै जे सबके अधिकार छै, सभक अपन मातृभाषाके माध्यमसँ पढ़ौनी हेतै। आब मातृभाषाके माध्यमसँ पढ़ौनी होइ छै तऽ विद्यार्थी सब चाहे ओहिठामके, तखने अहाँ सब सुनैत हेबै जे जतेक वैज्ञानिक सब भेल, ओहि वैज्ञानिक सबके पाछामे वएह छै जे अपन मातृभाषाके माध्यमसँ पढ़ने छै। तऽ हमसब अखन किएक अपन मात्र अपन अस्तित्वके लेल लड़ि रहल छी यौ? हमरा भाषाके अधिकार नहि अछि, मातृभाषाके अधिकार नहि अछि, हमरा लिपिके अधिकार नहि, ई सब किएक? मुदा आइ जे अपन राज्य रहए मिथिलोवासीके, जँ मिथिला रहतै तऽ ई सब तऽ स्वतः भऽ जेतै। तऽ मिथिला आवश्यक छै कि नहि? सबसँ पहिले आवश्यक छै मिथिला। आर एहिठामके नेतृत्वकर्ता ई बात नहि बुझि रहल छथिन। 10 तरीकासँ तर्क देल जायत जे मिथिलाके कोन आवश्यकता छै, खण्ड खण्ड नहि करऽके अछि। यानी सबटा खण्ड भऽ गेल, पहिले बंगाल, उड़ीसा, झारखंड, मिथिला सब एकेटा बिहार रहै। तऽ यानी बाँकी जतेक खण्ड खण्ड भेलै तखन ओहि प्रश्न नहि उठलै जे कतेक छोट करबै, की करबै। बंगाल अलग भेलै, उड़ीसा अलग भेलै, झारखंड अलग भेलै, आर आब एकटा बचल खुचल कचराके पेटी मिथिला क्षेत्र। अखन बिहारके 38टा जिलामे 24टा जिला, यानी पूरा बिहार लगभग मिथिला क्षेत्र अछि, आर बाँकी 12टा जिला मगध आओर भोजपुरके छै। तऽ जँ अहाँ ई कहै छियै जे हम खण्ड खण्ड नहि करब एकरा, तऽ तखन तऽ ई लोकतांत्रिक पद्धतिसँ अहाँ बिहारके पूरा अहाँ नाम बदलि कऽ मिथिला कऽ दियौ। आ मिथिला नाम हेतै, आधिकारिक भाषा स्वतः मैथिली भऽ जेतै। आर नहि तऽ जतबे ई एम्हर 24टा जिला अछि बिहारके आ 6टा जिला झारखण्डमे चलि गेल छै, ई 30टा जिलाके लऽ कऽ अहाँ मिथिला बना दियौ। मिथिला बनैत देरी स्वतः एकर सबटा कल्याण हेतै। एकरो जहिना कहलहुँ हेँ सभक अपन अपन छै, तहिना अपन बुझि कऽ आओर बहुत रास जे एकर कार्य छै से स्वतः भऽ जेतै। भाषाके अधिकारके लेल लड़ाइ नहि करऽ पड़तै, लिपिके अधिकारके लेल लड़ाइ नहि करऽ पड़तै, ई सब तऽ सबटा स्वतः भऽ जेतै। आ जखन ई चीज सब स्वतः हेतै तऽ एहिसँ सबटा हेतै। आइ जे पलायन एतेक भऽ रहल छै, हमरा सब एकटा बात किएक नहि समझि रहल छी जे पलायन कऽ कऽ हमसभ कतऽ जा रहल छी, आओर जतऽ हमसभ पलायन कऽ कऽ जा रहल छी ओहि राज्यक समृद्धिके मूल कारण की छै? देखै छियै कि नहि जे सबसँ पहिले ओहि राज्यके समृद्धिके मूल कारण छै कि ओ सब अपन मातृभाषाके पकड़ने छै, आ मातृभाषाके माध्यमसँ पूरा राज्यके राजकाज होइ छै। तऽ ओहिठामके जे रोजगार छै, ओहिठामके वासीके 60% 70%के रोजगार तऽ अपन भाषा मातृभाषाके कारण स्वतः भऽ जाइ छै। तऽ मातृभाषाके महत्व अगर नहि रहितै तऽ तहन तऽ पूरा भारतवर्ष एकेटा भारतवर्ष रहितै, राज्य एतेक राज्य किया रहितै? आखिर राज्यके जे विभाजन भेलै अलग अलग राज्य, ओकर मूल कारण की रहै? मूल कारण इएह रहै ने जे भारत विशाल देश छै, एहिठमा अलग अलग भाषा अलग अलग संस्कृतिके लोक छथि, तऽ एक तरहक भाषा एक तरहक संस्कृतिके लोकके एकठाम राखि देबै, एक एकटा राज्य बना देबै, तऽ ओ सब अपना जकाँ अपन ओ ओकर ओ संचालन करत आ अपन जकाँ ओकर ओ संरक्षण करतै। तऽ ओ पद्धति एहिठाम मिथिलाके लेल किएक नहि ओ चीज लागू भऽ रहल छै? मिथिलाके जे नेतृत्वकर्ता सब छथि हिनका सबके किएक नहि स्वाभिमान जगै छनि अपन माटिक प्रति? की करता ई सब ऐश्वर्य भोग? लेकिन आगा जे इतिहास एतै तो इतिहासमे कोन प्रकारक हिनकर सभक नाम रहतनि जे अपन भाषा लिपि संस्कृतके मिटा देलक, एहन नेतृत्वकर्ता भेलै। तऽ तकर एहसास किया नहि भऽ रहल छै? अहाँ किछु दिन पहिले राज ठाकरेके भाषण सुनने हैब जे ओ कहि रहल छै जे ओहिठमाके सबसँ पहिले तऽ जनतोके ओहिठमा ओ कोसि रहल छै जे ओहिठामके जनता केहन छै जे अपन भाषाके लेल किएक नहि लड़ै छै, आ ओहिठामके नेतृत्वकर्ता केहन छै जे अपन भाषा आ संस्कृतिके लेल आओर अपन रोजगारके लेल ओहिठमा किएक नहि लड़ैया। आब ओकरा की पता जे एहिठामके नेतृत्वकर्ता झोरा उघऽवला छथि, ई सब बस झोरा उघता, अपनामे कि सामर्थ्य नहि छनि, गट्से नहि छनि अपनामे। तऽ हमर कहऽके अर्थ अछि जे आर एहिठमक जे बुद्धिजीवी सब छै, चाहे एहिठमा बड़का बड़का एक पर एक सुनै छियै एहन हस्ती सब छथि, आब ग्लोबल पूरा सब किछु भऽ गेल छै, एहिठमा बाहरोमे जतेक लोक सब छथि एक से एक हस्ती सब हरदम जुड़ल छथि संचार माध्यमसँ, तऽ हुनको सबके ई चीज आनि नहि अबै छनि जे हमर सभक मिथिला सेहो देशमे एकटा स्थान पाबै। किया ई कलंक लागल रहतै जे एहिठाम पूरा एहिठाम खाली मजदूर सप्लाई होइ छै? किएक हमरा सब बाहरमे छी ई कलंक लऽ कऽ जे हमर सब हमसब ओते सामर्थ्य नहि छी जे अपन क्षेत्रमे नहि रहि सकै छी? कोन चीजके कमी छै? कोनो चीजके कमी नहि छै। सब अपन अपन हजारों संगठन आइ 70 बरससँ, हमरा तऽ आब उल्टे बुझाइया, हमरा तऽ ई लगैया जे ओ जे संगठन सब छै ओहि संगठने सभक कारण मिथिला नहि बनलै। अन्यथा एतेक एतेक वर्ष जँ संघर्ष करतै तऽ दिन ब दिन खाली ह्रास हेतै कि दिन ब दिन उन्नति हेतै? आइ मैथिलीके की गति अछि? 35 वर्षसँ नीचाँके जे लोक छी से ओ पीढ़ी लगभग बुझू मैथिली लिखब पढ़ब बिसरि गेलै। आब बाद अहाँ छोड़ि दियौ, जे सब रचना करै छथि, लिखै छथि पोथी, तऽ ओ सब अपवाद छै। मुदा अहाँ पूरा समग्रमे मतलब देखबै समग्रमे, आ हमरा तऽ अनुभव अछि, मैथिल पुनर्जागरण प्रकाश आइ 2 सालसँ निकलि रहल अछि। मैथिली लिखऽवला प्रखंड स्तर पर की अनुमंडलो स्तर पर नहि भेटै छथि। जते पत्रकार सब छै, नौजवान छै, 35 वर्षसँ नीचाँ सब छै अधिक, ओ सब मैथिली लिखल नहि होइ छै, कहै छै हिन्दीमे दै छै लिख कऽ, अहाँ अपन अनुवाद करबाउ। आ 35 वर्षके ऊपर छथि किछु किछु तऽ से सब लिख रहल छथि, ओहि हुनकर सभक बदौलत मुख्य रूपसँ ई चलैए। मतलब अखनके जे 35 वर्षक लोक छी, ई पीढ़ी यानी आओर बुझू ई पीढ़ी जखन समाप्त हेतै, मतलब 60 वर्षक 70 वर्षक चाहे जतेमे होइ समाप्त, यानी 25 वर्षके बाद अहाँ बुझू तऽ एकटा वएह कोन्टा छोड़ि कऽ मैथिली पूरा अलग भऽ जायत। आर सरकारक जे ई मैथिलीके प्रति रवैया छै, सब सरकारके बात कहै छी आ शुरूसँ लऽ कऽ अखन तकके बहुत खराब रवैया रहलैए। एकटा एतेक प्राचीन भाषा, एतेक उत्कृष्ट भाषा, एतेक मिठगर भाषा, आर से ई भान नहि जे एहि भाषाके बचाबी। धरोहरके बचाबी। तऽ मतलब हमरा सब कहिया तक एना रहबै? किछुटा नहि भऽ रहल छै। सब अपन अपन हँ ग्राफ ऊँच करऽमे लागल छथि, तऽ सब मतलब एक तरहसँ बुझू जे जतऽ गेला भागि गेला, अपन अपन ग्राफ बढ़ा रहल छथि, गाम पर कोठा पीट रहल छथि, आओर ओकरे बुझि रहल छै सब समृद्धि। आओर पाछासँ कतेक नाश भऽ रहल अछि तकर किनको भान नहि। के करतै? मिथिला मैथिली करऽवला संगठन सब नहि करतै। मिथिला क्षेत्रक जे नेतृत्वकर्ता सब छथि से सब नहि करतै, तऽ फेर के करतै? जतेक सामर्थ्यशाली लोकसभ नगर महानगर एहिठाम भारतवर्षमे मिथिलावासी छी, चाहे भारतवर्षके आगाँ एब्रोडमे विदेशमे छी, अगर से सब नहि करबै तऽ के करतै? कोनो भाषा आइ अहाँ सुनैत हेबै, ईसाई मशीनरी पूरा विश्वमे छायल छै, चाहे आओर मशीनरी सब सुनैत हेबै जे एना एना मशीनरी, चाहे आओर सब सुनै छियै, लेकिन ओ सब केना भऽ रहल छै? ओहो एकटा सुनियोजित ढङ्गसँ फंड अबै छै, सभक काज होइ छै। जे सामर्थ्यशाली छी से फंडके व्यवस्था करियौ आर ओहि हिसाबसँ ओहिठामसँ अहाँ सञ्चालन करियौ, आ जे धरातल पर छै से ओहि ढङ्गसँ काज करतै। नहि, एकटा समग्र रूपसँ आन्दोलनक आवश्यकता छै, एकटा कोऑर्डिनेशनके आवश्यकता छै। कोऑर्डिनेशनक गप होइ छै तऽ सब सब ओतबे गप करतै जे हम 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 संयोजन कऽ रहल छी, हम संयोजन कऽ रहल छी, कऽ रहल छी, फल्लाँ कऽ रहल छी, आ आबैत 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 सभक मिल बस एकटा समारोह कऽ लेब, मंच कऽ लेब, मंच पर पाग दोपटा आ बस सम्मानित कऽ देबै, बस खतम। मंचे मोक्ष छै, मंचे लक्ष्य छै, आ एक रति लज्जा नहि। कोनो लक्ष्य ओना प्राप्त कयल जाइ छै। अहाँ देखू, मैच होइए, क्रिकेट मैच होइए, एकसँ एक खेलाड़ी सब कतेक नीक परफॉर्मेंस करै छै, लेकिन एकटासँ दूटा, दूटासँ चारिटामे गलत परफॉर्मेंस भेलैया तऽ हटा देल जाइ छै आ अपने हटि जाइ छै। एहिठमा 70 वर्षसँ घसि रहल छी चन्दन, आओर ई शर्म नहि जे हम की केलहुँ। तऽ एनामे केना हैत? चिन्तक सभक घोर अभाव भऽ गेल अछि। एनामे केना हेतै? एकटा बोडोलैंड 5टा जिला छै भरिसक, ओहिठमा स्थानीय भाषाके 4टा अखबार निकलैए, आ एतेक विशाल आबादी वाला 30टा जिला वाला 8 करोड़ 10 करोड़ आबादी वाला एकटा मैथिली अखबार चलाबऽ के सामर्थ्य नहि। आखिर कतऽ छै कमी? जतबो बुद्धिजीवी, जतबो शिक्षित छी, अगर तिनको में ओ स्वाभिमान नहि, तऽ फेर बाकी की करतै? उपाय की? उपाय बस अहिना बीतैत रहू, बीतैत जाय, बीतैत जाय, आ धीरे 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 जेना ओ घैलमे जल रहै छै, एकटा जे छेद एक एक रत्ती घटैत घटैत सभटा घटि जाइ छै, तहिना खत्म भऽ जाय। हमरा एकटा प्रश्न, हम की, हम तऽ एकटा निमित्त मात्र, हम ई चाहि रहल छी जे चारू तरफसँ एकटा संयोजन एना होइ, एकटा योजना बनै, लेकिन एहिठमा बस सब अपन अपन करब आ हैत किछु नहि। एक मुट्ठी लोग में ओ क्षमता रहै छै परिवर्तन के, बशर्ते कि ओ लक्ष्य के बस लक्ष्य बुझे, ई नहि जे बस हँ एकटा कऽ देलियै, एम्हर अपन लागल छी, जे हेतै से हेतै। आ ई अखबार चलि रहल अइ मैथिली अखबार, बुझै छियै किया चलि रहल छै? एहि दुआरे चलि रहल छै कि ओ एकटा लक्ष्य एकदम रखने छै आओर पूरा ओ सामर्थ्य झोंकि रहल छै जे आखिर किएक नहि हेतै, किएक नहि चलतै। एक एक दिन ओ आगाँ बढ़ि रहल छै, एक एक दिन के, आ बस एहि आसमे आगाँ बढ़ै छै जे हँ ओ एक एक दिन होइत होइत एक दिन एहन हेतै। आइ अहाँके नियमित रूपसँ लगभग 2 सालसँ 1.5 साल टपि गेल, नियमित रूपसँ भोरे भोर अखबार भेट रहल अइ, मैथिली अखबार ओहि कलेवरमे भेट रहल अइ जे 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 कलेवरमे सभटा जते प्रकारके अखबार छै, प्रचलित अखबार, ओहि कलेवरमे अखबार अछि। हँ, मुदा एकटा शुरुआतमे एकटा उठल सभक अथी, आ ओकर बाद बाजऽके नहि चाही, लेकिन अहिना लागि रहल छै जे लोक किछु गोटे के छोड़ि बाँकी इएह छै जे कहिया सुनी जे हँ खतम भऽ गेलै अखबार, आ तखन मोनके ठण्डक पहुँचतै। ओ बाबू की ठण्डक पहुँचतौ? दिन पर दिन केना बीतैत जाइ छै, लोकके 50 बरस 55 बरस केना बीत गेलै पता नहि चललै, आ आओर आगू 10-20 बरस की कते अगला साँसक ठेकान नहि छै, पता नहि चलतै, ओ तऽ निकलि जेतै, लेकिन परिणाम की? जब फेर परिणाम ओतबे शून्य भऽ गेलै। एहिठमा सबसँ बड़का बात ई छै जे हम गोल करी, ई ककरो जेहनेमे नहि छै जे गोल करी। यौ पोलसँ गेंद लागियो कऽ जँ छटकि गेल तऽ फेर शुरूमे स्थिति आबि जाइ छै। हमरा सबके जाबैत ई नहि रहत जे हमसब सीधा गोल पोलमे गेंद डाली आ ताबैत तक किछु प्रयास भेल ओ सब प्रयासके नगण्य बुझी, ताबे तक किछु नहि होबऽवला अछि। की करता बड़का बड़का महानुभाव मिथिला क्षेत्रक नेता सब, की करता 10 पुस्त 20 पुस्त 30 पुस्त के लेल सबटा जमा कऽ कऽ चलि जेथिन, ओहिसँ की हेतै? भोजने ने। मनुख आ जानवरमे की अन्तर छै? आहार निद्रा आ काम तऽ सबमे छी, तऽ भगवान मनुष्यमे किएक जन्म देलखिन? मनुष्यके एकटा जिम्मेदारी लऽ कऽ जन्म देलखिन। जँ ऐश्वर्य, जँ भोजने, जँ ओ विलासिते जँ जिन्दगी छै तऽ तहन एहि जिन्दगीके धिक्कार अछि। आइ भारत किया बचल अछि? आइ जे लड़लै वएह राजस्थान के लोग, महाराष्ट्र के लोग आइ लड़लै मरलै तैं बचल अछि। महाराणा प्रताप, शिवाजी, एहि सबके बदौलत। जब ओ सब सोचतै जे भोजने सब किछु, ऐश्वर्य सब कुछ, तऽ बस अधीनता स्वीकार कऽ लेते आ ऐश्वर्य से रहिते। शिक्षा के स्तर मतलब गिर गेल छै। पहिले पढ़ायल जाय, सिखायल जाय सब किछु, तऽ तखन संस्कार रहै आ तखन स्वाभिमान। तऽ ताहि दुआरे हम अनायास आइ एलहुँ आर कहै जाइ छी, जँ किछु करऽके अछि ने तऽ एकटा लक्ष्य लऽ कऽ वास्तविक ढङ्गसँ किछु सोचि कऽ करू, अन्यथा नाम अखन जे हँसी होइते अछि ओ क्षणिक पुआरके धधरा जकाँ मंच पर ताली बाजि गेलै आ पाग पहिर लेलहुँ आ 10 लोग आसपासके बुझि गेल आ फेर पुआरके धधरा खत्म। ताहिसँ किछु नहि हुअवला अछि। जब वास्तविक रूपसँ किछु करऽ चाहै छी आ खास कऽ जे नव युवा पीढ़ी छथि, युवक वर्ग सब कऽ रहल छथि काज, एहन नहि छै, लेकिन अहाँ सब ओहि प्रकारक स्वाभिमान जगाउ। आओर एकटा बात, मैथिलीसँ मिथिला हेतै तऽ ताहि दुआरे जाबत मैथिलीके बारेमे नहि सोचबै, मैथिलीमे काज नहि करबै तऽ फेर किछु नहि। तऽ तैँ मैथिलीके लऽ कऽ चलू। सबसँ पहिले जड़िमे पानि दियौ। जड़िमे पानि देबै तऽ अपने मने फुनगी तक, पात तक, मतलब सबसँ ऊपरका पात तक पानि जेतै। आ ओ जड़ि अछि अपन भाषा, ओ जड़ि अइ लिपि, जड़ि अइ संस्कृति। जँ जड़िमे पानि देने रहितियै, जड़ि नहि छूटल रहितै तऽ आइ ई हाल नहि होइतै। तऽ तैँ जड़िमे पानि दियौ सभगोटे। आ जँ किछु करऽ चाहै छी तऽ वास्तविक रूपसँ करै जाइ जाउ। किछु उत्तेजित भऽ कऽ बाजि देने हैब तऽ माफ करब। जय मिथिला।